नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। समाजवादी पार्टी संग तत्काल एकता के संभावना नहीं रहल, राजपा से स्पष्ट, महाधिवेशन प्राथमिकता में। लंबा संघर्ष आ बलिदान पश्चात प्राप्त उपलब्धि के केओ उनटाबऽ नहि सकबाक प्रचंडक कथन। राष्ट्र प्रमुखक भूमिका निष्पक्ष आ स्वतंत्र होबऽ नहि सकल, राप्रपा संयुक्तक अध्यक्ष जबरा के आरोप, राज संस्था के ई भूमिका में राखल जेबाक तर्क। सरकार लागू केने अनिवार्य प्यान लगायत के व्यवस्था पर छोट छिन व्यवसायी के असंतुष्टि, तत्काल लागू नहि कऽ सकबाक स्पष्ट। आ तांजानिया में तेल बोकने टैंकर विस्फोट, 60 गोटेक मृत्यु। आब समाचार विस्तार में। सप्तरी के डाकनेश्वरी में बिजली के पोल ढहि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। शनि दिन डाकनेश्वरी नगरपालिका वडा नंबर 5 पातो में बिजली के पोल ढहि कऽ स्थानीय 48 वर्षक भोला प्रसाद शाहक मृत्यु भेल अछि। अचानक पोल गिरला सँ हुनक मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। पोल ढहि कऽ माथ आ नाक में गंभीर चोट लागल अवस्था में शाह के इलाजक लेल राजविराज आनल गेल छल। इलाजक क्रम में हुनक राजविराज स्थित गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। राष्ट्रीय जनता पार्टी के अध्यक्ष मंडल के संयोजक राजकिशोर यादव तत्काल पार्टी एकता नहि हेबाक स्पष्ट केलनि अछि। समाजवादी पार्टी नेपाल संग पार्टी एकता के लेल अनौपचारिक परामर्श चलि रहल समय जल्दिए पार्टी एकता होबऽ नहि सकबाक अध्यक्ष यादव बतौलनि अछि। शनि दिन राजधानी में भेल कार्यक्रम में ओ राजपा महाधिवेशन के तैयारी में लागल कहैत पार्टी एकता के लेल दुनू दलक शीर्ष नेता सब बीच परामर्श चलि रहलो पर तत्काल एकता के संभावना नहि रहल बतौलनि अछि। ओ पार्टी एकता के लेल औपचारिक परामर्श नहि भेल सेहो स्पष्ट केलनि। राजपा कातिक 28, 29 आ 30 गते महाधिवेशन के तैयारी कऽ रहल अछि। तीनू तहक सरकार धमाधम सड़क, नाला आ भौतिक संरचना सब बनाबि रहल समय धनुषा के उत्तरी क्षेत्रक मुख्य समस्या खाने पानी के अभाव रहल अछि। धनुषा के उत्तरी पालिका सभक उत्तरी क्षेत्र में शुद्ध पियावला पानि उपलब्ध होबऽ सकला पर ओहि क्षेत्रक बासिन्दा के लेल इहे सबसँ बड़का विकास रहत। रिपोर्ट। धनुषा जिला के उत्तरी मिथिला, धनुषा धाम आ गणेश मान चारनाथ सहित के नगरपालिका सबके स्थानीयवासी के सबसँ बड़का समस्या अछि अशुद्ध खाने पानी। ई समस्या धनुषा में सबसँ बेसी मिथिला नगरपालिका में रहल अछि। नगरपालिका के ढलकेवर, लालगढ़, पशुबलपुर, जमुनीवास, हरिहरपुर सहितक ठाम सब में कोनो समय खाने पानी के हाहाकार भ जाइत अछि। नगरपालिका के ढलकेवर, लालगढ़, पशुबलपुर, जमुनीवास, हरिहरपुर सहितक ठाउँ समेत खानेपानी के हाहाकारे मचैत अछि। एकहिटा इनार में 10 सँ लऽ कऽ 25 टा धरि विद्युतीय मोटर जरान कऽ कऽ पानी तानऽ के अवस्था अछि ओतऽ। 30टा मोटर लागल है, यह है 15-20 घर दूरी के है मोटर सब लागल। आ एहिमे एहि खेपी चेक करे वाला एगो टोली आयल छल अभी, तऽ ओ कहलकै से बोलबैया स्वास्थ्य चौकीमे हमसब राखि देबै अथी तऽ भऽ जेतै कहि कऽ है ने। एहि इनारमे कहलकै आर्सेनिकके मात्रा है, तऽ हमसब तऽ आब एक घरके मात्रे पी कऽ तऽ नहि भेलै, फिल्टराइज कऽ कऽ यऽ 15-20 घर है तऽ ओकरो सबके तऽ ओहन शुद्धिकरण करऽ पड़लै। आब एहिमे दबाइ सबाइ की केना है, तऽ आब बच्चा सब पी रहल है, कहियो डायरिया, कहियो फीवर, कहियो किछो किछो तऽ भइए रहल है, आब की कहू। स्थानीयवासी के अनुसार ओतऽ आर्सेनिक युक्त अशुद्ध पानि पीबऽ धरि के बाध्यात्मक अवस्था अछि। स्थानीय सरकार ठाम ठाम में इनार खनि कऽ सामूहिक रूप में प्रयोग में लौने रहितो कोई इनार में फोहर फेंक कऽ समस्या उत्पन्न करैत अछि तऽ केओ दलित भेला के कारणे सँ इनार सँ पानि पाबऽ नहि सकि रहल अछि। ये पानी जे पिएला तऽ गोबर गिरा दे है, कथी कहै सिगरेट पी के गिरा दे, दारू पी के गिरा दे। हमरा के पानी के बड़ समस्या भेलै, हमरा के छुअ नहि दे, हमर मालिक छी, हमरा के छुअ नहि दे है पानी। कतऽ कतऽ बुआइ छी, कोइ तसली में माया लगे तऽ कोइ दै है, कोइ नहि दै है पानी। आब ओहन व्यवस्था है तऽ कथी दै, दुख तऽ होइ है ने, बाल बच्चा के ओहन पानी पी तऽ बाल बच्चा के दुख सुख होइ है। दवाइ करबै पैसा नहि मिले है, गरीब छी, हमर मालिक छी। मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 3 के रेखा मल्लिक के अनुसार केकरो माया दया लागि जाइत अछि तऽ अपन बर्तन सँ ऊपरे सँ अपना बर्तन में पानी ढारि दैत अछि, तहन मात्रे पानी भेटैत अछि। अभाव कोनो कारण सँ भेल होइक, मुदा दशकों सँ एहि समस्या सँ आब स्थानीय सरकार ओहन नगरपालिकाक जनता सबके विभिन्न कारण सबसँ शुद्ध पीबय पानि के ओतऽ अभाव अछि। मुदा आब ई समस्या के स्थानीय सरकार प्राथमिकता में राखि कऽ समाधान कऽ रहल अछि। एहि क्षेत्र में सड़क आ नाला जेहन भौतिक पूर्वाधार के निर्माण से बेसी खानेपानीक आयोजना सब में अधिक बजट खर्च भऽ रहल अछि। वार्ड अध्यक्ष लोकनि समेत धमाधम इनार खनऽ में बजट खर्च कऽ रहल छनि। पानीको त समस्या धेरै छ। हाम्रो हरिहरपुरमा विगतदेखि नै हामी डोलले तान्थ्यौँ, अहिले अलि सहज सहज पुग्दैछ। किन त ठाउँ ठाउँमा हामीहरू इनार बोरिङ गाड्दैछु अनि त्यही अनुसारले हामी सहज गर्दैछौँ। कस्ता कठिनाइहरू भोग्नु परिरहेको छ यहाँको जनतालाई? हामीले त धेरै कठिनाइ, पहिले हाम्रो पुर्खा बाजेहरूले त धेरै कठिनाइ भोगेको थियो। 2 किलोमिटरदेखि नै पानी ल्याएर हामीले खुवाएको छ। अनि त्यही अनुसारले हामी चाहिँ अहिले यो प्रतिनिधि भएपछि अहिले चाहिँ सहज वातावरण हुँदै गइरहेछ। म जनप्रतिनिधि हुँदाखेरि म अहिले ठाउँ ठाउँमा इनार अनि योजना अनुसार त्यहाँ माग अनुसार योजना हामी ठाउँ ठाउँमा दिँदैछौँ। त्यो अनुसारले पानी जनतालाई दलित बस्ती भए पनि जनजाति भए पनि जुनसुकै बस्तीमा बिस्तारै हामी योजना राखेर इनार खनाएर पानीको वातावरण सहज पुर्याइरहेछ। मुदा नगरवासी इनार से मात्रे संभव नहि होयबाक कहैत ओवर हेड टैंक बना कऽ शुद्धिकरण भेल पानी धारा में नहि आबऽ धरि स्वास्थ्य खतरा में रहत आ बाँचऽ के लेल मात्रे पीबय वाला पानि प्रयोग करऽ के अवस्था रहल बतौलनि। खास गरी यहाँ शुद्ध पानी अहिले पनि हामी पिउन सकेको छैन। जबसम्म धारा र ओभरहेड ट्याङ्क बनाएर हामीले घर घरमा धाराको व्यवस्था हुँदैन र त्यो ट्रिटमेन्ट गरेको पानी, शुद्ध प्युरिफाई गरेको पानी हामीले खान्छौँ अनि मात्रै शुद्ध पानी खान पाउँछौँ। त्यो चाहिँ नि अब नगरपालिकासँग हाम्रो अनुरोध छ। इनारको पानीमा इनार खुल्ला छ, त्यसमा चाहिँ नि छोप्ने कुनै उपाय छैन। छोप्यो भने लाइन बत्ती गएको बेलामा पानी तान्न गाह्रो हुन्छ। डोलले डोरीले पानी तान्ने हो। अब त्यो लाइन कटिसकेपछि त्यही डोलेले तान्नुपर्छ। अब त्यसलाई ढक्कन लगाइदियो भने त्यो पनि हुँदैन। अब त्यसमा व्यवस्थित गर्नको लागि अब जबसम्म ओभरहेड ट्याङ्की हुँदैन, खानेपानी धारा हुँदैन, तबसम्म शुद्ध पानी हुँदैन। एम्हर खानेपानी समस्या समाधान के लेल मिथिला नगरपालिका सर्वाधिक बजेट खर्च कर रहल अछि। गत आर्थिक वर्ष में मात्रे नगरपालिका खानेपानी के लेल करीब 3 करोड़ बजेट खर्च केने छल। नगरपालिका में 65,000 जनसंख्या रहल में खानेपानी संस्थान आ खानेपानी मंत्रालय संग मिल कऽ प्रत्येक 25,000 जनसंख्या के लेल एकटा नमहर आयोजना के अवधारणा लाबि कऽ एहि आर्थिक वर्ष में काम भऽ रहल नगरपालिकाक उप प्रमुख तारा बस्नेत लामा धारणा रखै छथि। हामीले गत साल हजुरको 75-76 को जुन खानेपानीलाई हामीले विनियोजित रकम 2,73,90,000 छुट्याएका थियौँ। त्यसमा सबैभन्दा धेर यो 3 नम्बर वाडामा नै इनार बढी खनाइएको छ। त्यसले गर्दा उहाँहरूलाई अझै पनि खानेपानीको असुविधा भएको महसुस भइरहेको अहिले चाहिँ मैले बुझिराखेको छु। त्यसले गर्दा यहाँहरूलाई अब हामीले भन्नुपर्दाखेरि अहिले खानेपानी मन्त्रालय अन्तर्गत हामीले समन्वय गरिराखेका छौँ र त्यसमा के छ भने 25,000 जनसङ्ख्या बराबर एकदमै ठुलो योजनाको लागि लगानी लाउने र त्यसको लागि हामी चाहिँ प्रयास गरिरहेछौँ। त्यसले त्यो अन्तर्गत हाम्रोमा चाहिँ मिथिला नगरपालिकामा ती खानेपानी ट्याङ्कीको व्यवस्था 25 गुणा गर्दाखेरि हाम्रो करिब करिब हाम्रो अहिलेको अनुमानको हिसाबले 65,000 जनसङ्ख्याको अनुमान लगाइएको छ। कोनो समय एहि क्षेत्र में 2 किलोमीटर दूर से पानी लाबऽ पड़बाक बाध्यात्मक अवस्था रहल स्थानीयवासी सभक अनुभव अछि। जनता बाँचऽ के लेल अति आवश्यक मानल जाय वाला पीबऽ वाला पानि कम से कम शुद्ध पिय पबोक एहन अवस्था के निर्माण होबऽ आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। जनकपुर धाम में चालक आ पैदल यात्री के ट्रैफिक नियम विषय में जानकारी देव सचेतना अभियान चलाओल गेल अछि। जिला युवा संजाल धनुषा के नेतृत्व में शनि दिन चालक तथा पैदल यात्री के ट्रैफिक नियम संबंधी जानकारी देल गेल अछि। 19म अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के अवसर में कयल गेल 4 दिवसीय कार्यक्रम अंतर्गत शनि दिन दोसर दिन युवा सब चालक तथा पैदल यात्री के ट्रैफिक नियम विषय सचेतना देल गेल अछि। विभिन्न सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था तथा ट्रैफिक प्रहरी के सहकार्य में ई कार्यक्रम कयल गेल अछि। 3 दर्जन जति संस्था सहभागी छै, गैर सरकारी तथा सरकारी संस्था सबके सहकार्यके रूपमे, जेनाकि अखनके शिक्षामा रूपान्तरण उद्यमशीलता प्रथम नव परिवर्तन के एकटा नारा छै अखनके अन्तर्राष्ट्रीय युवा दिवसके। ताहिके लऽ कऽ 4 दिनके कार्यक्रममे हमसब विभिन्न किसिमके कार्यक्रम रखने छी। एहि लागि के जा रहल छै कि आब कते आदमी युवा सब रहै छै, वृद्ध सब रहै छै, सब कुछ जड़ित रहै छै रोड पर, मतलब हेलमेट की नहि लगेले रहै छै, हेलमेट के जे अगर लॉक लगा लेतै काल्हि भऽ कऽ अगर रास्ता पर चलैत रहतै बाई चांस मिस्टेकली से एक्सीडेंट भऽ जाए तऽ ओकर सबके तऽ कबाड़ फूटऽ से तऽ बचतै हेलमेट से। अगर ओ सबके रहल छै तेनाहिते हमसब जे जेब्रा क्रॉसिंग जे छै, जेब्रा क्रॉसिंगमे आइके आदमी सब नहि चलै छै, ताहिके लऽ कऽ जेब्रा क्रॉसिंगमे जे अहाँ सब चलबै तऽ एक्सीडेंट होइके कनि कम सम्भावना रहै छै, ताहिके लऽ कऽ अहाँ सब जेब्रा क्रॉसिंगमे चलू। संजाल रवि दिन नशीला पदार्थ दुर्व्यसन विरुद्ध कार्यक्रम वन वातावरण तथा वन्य जन्तु संरक्षण के संगे युवा सब में देखल गेल विकृति संबंधी अभिमुखीकरण कार्यक्रम करबाक जनौलक अछि। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद लंबा संघर्ष आ बलिदान पश्चात प्राप्त उपलब्धि के केओ उनटाव नहीं सकबाक प्रचंडक कथन। राष्ट्र प्रमुख के भूमिका निष्पक्ष आ स्वतंत्र होब नहीं सकल राप्रपा संयुक्त के अध्यक्ष जबड़ा के आरोप। राज संस्था के ई भूमिका में राखल जेबाक तर्क आ सरकार लागू केने अनिवार्य प्यान लगायत के व्यवस्था पर छोट छिन व्यवसायी के असंतुष्टि तत्काल लागू कर नहीं सकबाक स्पष्ट। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल लंबा संघर्ष आ बलिदान पश्चात प्राप्त उपलब्धि के केओ उनटाव नहीं सकबाक बतौलनि अछि। शनि दिन राजधानी में भेल एकीकृत अखिल नेपाल शिक्षक उपत्यका स्तरीय संयुक्त जिला परिषद में अध्यक्ष दाहाल जनता में आयल राजनीतिक सामाजिक जागरण सहितक परिवर्तन के केओ उनटाव नहीं सकबाक दावी कयलनि अछि। सुशील उप्रेतीज्यूलाई म तपाईँ हामीलाई थाहा छ इतिहासमा कुनै पनि ठुला परिवर्तनहरू भएपछि केही समय यस्तो काल रहन्छ कि इतिहासको रङ्गमञ्चबाट मिल्काइएका तत्त्व र शक्तिहरू र विचारका वाहकहरूले पुनर्स्थापनाको सपना देख्ने गर्दछन्, कल्पना गर्ने गर्दछन्। त्यो सपना र कल्पनालाई साकार रूप दिनका लागि कहिलेकाहीँ गतिविधिहरू पनि गर्ने गर्दछन्। तर इतिहास साक्षी छ विश्वभरिको कि परिवर्तनको प्रवाहलाई आम जनता समेत सामेल भएर जनतामा एउटा राजनीतिक सामाजिक जागरण सहित अगाडि बढेको विद्रोह र त्यसका उपलब्धिहरूलाई कसैले उल्ट्याउन सकेको छैन। इतिहासको चक्का निरन्तर अगाडि बढ्छ। पछाडि धकेल्न चाहनेहरू इतिहासको रक्षानमा मिल्काइने नै गरेका छन् र नेपाल त्यसको अपवाद हुनै सक्दैन। ओ प्रतिगमनक प्रभाव नेपाली राजनीति में नहीं पड़ देबाक लेल कम्युनिस्ट एकता कयल गेल स्पष्ट कयलनि। ओ पुरान सोच संरचना आ मान्यता के व्यवहारत विस्थापित कऽ कऽ नयाँ सोच मान्यता आ संस्कृति आगाँ बढ़ेबाक चुनौती एखनो कायम रहलासँ परिवर्तन पक्षधर सबसँ नेतृत्वदायी भूमिका निर्वाह कयल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। यति ठुलो परिवर्तन, यति ठुलो त्याग र बलिदान खेर जान नपाओस्, फेरि इतिहासमा बेला मौकामा हुने गरेका प्रतिगमनका छिटाहरू चाहिँ अबको नेपाली समाजमा पर्न नपाओस् भन्ने उद्देश्यले नै हामीले कम्युनिस्ट आन्दोलनको एकता गऱ्यौँ र समाजवादतिर अगाडि बढ्नको लागि हामीले समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको आकाङ्क्षा अघि सारेका छौँ। साथीहरू, तर यसलाई साँच्चै व्यवहारिक स्वरूप दिने कुरामा तपाईँ शिक्षक साथीहरूको धेरै ठुलो भूमिका छ। यो परिवर्तनलाई संस्थागत गर्ने प्रक्रियाको प्राथमिक तत्त्व के हो भन्यो भने शिक्षा नै हो। हामीले अब कस्तो शिक्षा नीति अपनाउने हो, समाजवाद उन्मुख शिक्षा भनेको कस्तो हुने हो, रणनैतिक रूपले कस्तो हुने हो, व्यावहारिक रूपले कस्तो हुने हो भन्ने बहस अहिले चलि नै रहेको छ। पार्टीको तर्फबाट र सरकारको तर्फबाट पनि विभिन्न आयोग र समितिहरू मार्फत शिक्षा नीतिमा आमूल सुधार गर्ने उद्देश्यका साथ पहल कदमीहरू अगाडि बढेका छन्। यद्यपि त्यसलाई अन्तिम स्वरूप दिने पार्लियामेन्टमा पुर्याएर जनप्रतिनिधिहरूका बीचमा छलफल गरेर त्यसलाई टुङ्गो ओ देशक समग्र शिक्षा प्रणाली के समाजवाद शिक्षा नीति अनुसार आगा बढ़ेबाक लेल शिक्षक सभक बहुत भूमिका रहल कहैत प्रभावकारी भूमिका निर्वाहक लेल आग्रह कयलनि। कार्यक्रम में शिक्षा क्षेत्र में योगदान देने विभिन्न व्यक्ति के सम्मान कयल गेल छल। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी संयुक्त के अध्यक्ष पशुपति शमशेर जबड़ा नेपाल में राष्ट्र प्रमुखक भूमिका निष्पक्ष आ स्वतंत्र होबय नहि सकल कहैत राज संस्था के एहि भूमिका में राखल जेबाक जिक्र कयलनि अछि। शनिदिन काठमांडू भेल कार्यक्रम में अध्यक्ष जबड़ा पार्टी के नेता राष्ट्रपति भेलासँ ओकरा सबके भूमिका निष्पक्ष होबय नहि सकल बतौलनि अछि। त्यो हामीले पहिलाको राष्ट्र प्रमुखको भूमिका हेऱ्यौँ भने पनि, प्रेसिडेन्टको भूमिका हेऱ्यौँ भने पनि उहाँले अब एउटा चिकित्सा शास्त्र अध्ययन संस्थानको विधेयक त उहाँले थन्काएर राख्नुभयो, एमाले ल्याए भएर उहाँले त्यसलाई अगाडि सार्नै भयो। अर्को शिक्षा सम्बन्धी विधेयक उहाँले 2.5 महिना राखेर सरकारलाई फर्काइदियो। अब अहिलेको राष्ट्रपतिको भूमिका हेरौँ, जब काङ्ग्रेस पार्टीलाई उहाँले राष्ट्रसभाको चुनावको विधेयक पठायो, उहाँले त्यो 2 महिनासँग थन्काएर राख्नु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी सरकारमा आयो, उनीहरूले आफू अनुकूल त्यो विधेयकमा हेरफेर गरे, उहाँका पठायो, 1 घन्टामा स्वीकृति दिएर पठाइदियो। अब त्यो एक तहको कुरा निष्पक्षता भएर राष्ट्र प्रमुखमा। अर्को कुरा राष्ट्र प्रमुखलाई के गर्नु पर्यो? अब मेरो जिजु काकाले दिएको दरबार र त्यसको पटाङ्गिनीले उहाँलाई नपुगेर अब नेपाल पुलिस एकाडेमी नेपालक राज संस्था निष्पक्ष आ कोनो पार्टी में आबद्ध नहि भेलासँ राष्ट्र प्रमुखक भूमिका निर्वाह कऽ सकबाक अध्यक्ष जबड़ा के तर्क अछि। युवा तथा खेलकूद मंत्री जगत बहादुर विश्वकर्मा नेपालक सब युवा के अपन कर्तव्य आ भूमिका निर्वाह कऽ कऽ राष्ट्र निर्माण में आगा बढ़ आग्रह कयलनि अछि। ललितपुर में शनिदिन नेपाल युवा संस्था संजाल के कार्यक्रम में युवा मंत्री विश्वकर्मा युवा में नकारात्मक सोचक अभाव बढ़ैत गेलासँ समृद्ध नेपाल सुखी नेपाल निर्माण में प्रभाव पड़ैत गेल धारणा राखलनि। राणाकालीन समय स्मरण करबैत मंत्री विश्वकर्मा लखन थापा, धर्मभक्त माथेमा, गंगालाल श्रेष्ठ, शुक्रराज शास्त्री लगायत के युवा नेपाल आ नेपाली के स्वतंत्रता के लेल अपन जीवन बलिदान देने चर्चा कयलनि अछि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के सदस्य मोहना अंसारी शिक्षा के बहाना में रोजगारी के लेल बाहर जाय वाला युवा के संख्या बढ़ैत गेल पर चिंता व्यक्त कयलनि। आयोन बीतल 14 वर्ष युवा अधिकार, युवा संस्था आ युवा क्षमता अभिवृद्धि के काज करैत आबि रहल अछि। देश में रहल 40.3% युवा के 3 तहक सरकार में आगा बढ़ावा आयोन 11 बुंदा के घोषणा पत्र जारी कयने अछि। आ फेर छ व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद सरकार लागू केने अनिवार्य प्यान लगायत के व्यवस्था पर छोटछिन व्यवसायी के असंतुष्टि, तत्काल लागू नहि कऽ सकबाक स्पष्ट। आ तांजानिया में तेल बोकने टैंकर विस्फोट, 60 गोटे के मृत्यु। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। छोट आ मध्यम स्तर के व्यवसायी सब सरकार शुरू केने अनिवार्य प्यान लगायत के व्यवस्था तत्काल लागू कर नहि सकबाक जनौलक अछि। साना तथा मझौला व्यवसाय महासंघ नेपाल शनिदिन राजधानी में केने कार्यक्रम में व्यवसायी सब तत्काल करक दायरा में आब आ मजदूर के अनिवार्य पैन नंबर लेबाक व्यवस्था कार्यान्वयन कर नहि सकबाक बतौलक अछि। ओ सब घरैया उद्योग के कर मिनाहा कऽ रहल अवस्था में सरकार एकाएक करक दायरा में आननाइ के संगे मजदूर सबके अनिवार्य पैन नंबर लेल जेबाक व्यवस्था से अपना सब असमंजस में पड़ल बतौलनि। महासंघक प्रथम उपाध्यक्ष इनू पौडेल तत्काल उद्योगी के कर में लऽ जेबाक आ मजदूर से पैन नंबर लेल जेबाक व्यवस्था से समग्र उद्योगे धाराशायी हेबा में चिंता लागल बतौलनि। ओ लघु घरैया तथा मध्यम के संगे महिला से संचालित उद्योग में कर छूटक व्यवस्था कयल जेबाक मांग कयलनि। उद्योगक विस्तार बिना आर्थिक समृद्धि हासिल कर नहीं सकबा कहैत ओ विकास होइत जा रहल उद्योग के विकास में सरकारक नया कर प्रणाली नकारात्मक रूप में प्रभावित करबाक दावी समेत कयलनि। सक्ने अवस्थामा छैनौँ। यो चाहिँ नेपाल सरकारले चाहिँ हामी उद्यमी व्यवसायीहरूलाई का छाता संगठनहरूलाई बोलाएर उनीहरूसँग बसेर यो लागू गर्न कतिको आवश्यक छ त, अथवा अहिले ठुलो उद्योगलाई मात्रै लागू गर्ने कि अथवा ठुलो उद्योग त त्यसै पनि करमा गइसकेको छ, सानो उद्योगलाई पनि जस्तो घरेलु उद्योगलाई 5 वर्षसम्म सरकारले कर मिना गरेको थियो होइन भने ती उद्योगहरू अहिले 5 वर्ष 6 वर्ष उद्योग दर्ता गरेको 5-6 वर्षसम्म कर नतिरिकन उद्योग चलाइरहेको मान्छेलाई एकैचोटि करमा जाऊ भन्दाखेरि त अलिकति धेरै नै गाह्रो अवस्था चाहिँ अहिले राष्ट्रले सिर्जना गरेको छ। त्यो त्यो गरेको त्यो सिर्जना गरेको अवस्थाले चाहिँ अझै पनि हाम्रो देशमा चाहिँ उद्योग अझै धाराशायी होला कि भन्ने हामीलाई चाहिँ चिन्ता छ है। सरकार लागू कयने एहि नियम सब पालना में प्रतिबद्ध रहलो पर कर प्रणाली आ प्यानक विषय में मातहतक उद्योगी आ मजदूर के आश्वस्त बनेबाक लेल किछु समय देल जेबाक तर्क कयलनि अछि। त्यसले गर्दाखेरि हामीलाई समय सरकारले दिनु पर्यो। हामीलाई केही न भने 8-9 महिना समय चाहिन्छ उद्यमी व्यवसायहरूलाई करमा कसरी जाने, के गर्ने, कुन प्रकारले जाने भन्ने कुरा हामीले नै हाम्रा उद्यमी व्यवसायलाई बोलाएर हामीले पनि त्यसको क्लास दिनु पर्यो, हामीले पनि त्यो एक्सपर्ट लिएर आएर उहाँहरूलाई सम्झाउनु पर्यो, सबै गर्नु पर्यो। त्यस कारण अहिले जुन साउन महिनादेखि लागू भनिएको छ त्योमा चाहिँ हाम्रो चाहिँ असन्तुष्टि चाहिँ यथावतै रहन्छ र अरू सङ्घ संस्थाको जस्तो अरू छाता सङ्गठन जस्तो हाम्रो पनि त्यसमा सहमति चाहिँ छैन। सरकार साउन से अनिवार्य पैन नंबर के व्यवस्था कयने अछि। मजदूर कर्मचारी लगायत के मासिक तलब बैंक मार्फत उपलब्ध करेबाक व्यवस्था कर सेहो कहल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। पेट्रोल बोकावाला टैंकर विस्फोट भेलासँ तांजानिया में शनि दिन कमती में 60 गोटे के मृत्यु भेल अछि। तांजानिया के मोरोगोरो क्षेत्र में पेट्रोल बोकने टैंकर उनटला से विस्फोट भेल प्रहरी जनौलक अछि। प्रहरी के अनुसार 60 गोटे के मृत्यु भेल आ 70 से बेसी लोक जरि कऽ घायल भेल अछि। ओकरा सब में से अधिकांश के अवस्था गंभीर रहल जनौल गेल अछि। टैंकर उनटला से तेल चूक आगिलगी भ विस्फोट भेल प्रहरी जनौलक अछि। पूर्वी चीन में आयल लेकीमा नाव के अन्हर बिहार में पड़िकऽ कमती में 18 गोटे के जान गेल अछि। अन्हर बिहार से उत्तरी पूर्वी चीन के तटीय क्षेत्र में शनि दिन भोरे से भारी वर्षा करौने आ वर्षा के कारण ठाम ठाम में बाढ़ि आ भूस्खलन गेल चीनक शिन्हुआ समाचार संस्था जनौलक अछि। बाढ़ि आ भूस्खलन के कारण और 14 गोटे बेपत्ता रहल आ 10 लाख से बेसी व्यक्ति के सुरक्षित स्थान में जाय अपील कयल गेल अछि। अन्हर बिहार के मध्यनजर करैत शंघाई शहर के 1000 से बहुत विमान के उड़ान रद्द कयल गेल अछि आ रेल सेवा सेहो रोकल गेल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। समाजवादी पार्टी संग तत्काल एकता के संभावना नहीं रहल राजपा से स्पष्ट, महाधिवेशन प्राथमिकता में। लंबा संघर्ष आ बलिदान पश्चात प्राप्त उपलब्धि के केओ उनटाब नहीं सकबाक प्रचंडक कथन। राष्ट्र प्रमुख के भूमिका निष्पक्ष आ स्वतंत्र होवा नहीं सकल रापरपा संयुक्त के अध्यक्ष जबड़ा के आरोप। राष्ट्र संस्था के ई भूमिका में राखल जेबाक तर्क। सरकार लागू केने अनिवार्य प्यान लगायत के व्यवस्था पर छोट छिन व्यवसायी के असंतुष्टि, तत्काल लागू कर नहीं सकबाक स्पष्ट। आ तांजानिया में तेल बोकने टैंकर विस्फोट, 60 गोटे मृत्यु। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।